अगाड़ी की करैके इरादा यऽ पढ़ि लिख कऽ की बनबै से कथी कहैके रहतै मतलब। अगाड़ी अगाड़ी के इरादा ठीक हमरा ने? चलू ने छोड़ि दियौ ने बहुते लेट भए रहल छै की नहि भेलै लेट कते लेट भेलै बेसी पढ़ियो लिखियो कऽ नहि पैदा रहै छै बुझलियै कथी नहि नहि छै, फायदा रहै घटे छै छै केना घाटा छै यहाँ नौकरी करबै यहाँ मानि कऽ चलू। डॉक्टर बनबै या कि नर्स बनबै बनबै यहाँ सरकारी जागीर करऽ लगलियै कि घरो वाला पायलट बनबै पढ़ि कऽ बहुते फायदा छै घरो वाला यहाँके चाही ने जागीर है वाला आ घर वाला अखनी बहुत दूर के बात चाही नहि करबै लेकिन उ रहत ओतऽ या यहाँ रहबै या तऽ दुनू टाके फेर सेटिंगो नहि हैत गड़बड़ भए जायत सेटिंग सेटिंग मतलब दुनू प्राणी रहबै तऽ एक ठिना प्राणी? नहि रहबै दुनू घर वाला घर वाली रहबै हस्बैंड वाइफ एह बाप रे बाप ओ इंग्लिश तरफ कथी लए जाइ छियै एहनुका भाषा नहि सेट होइए चटसिना हाँ? बाप रे घड़ी बड़ी सुन्दर यऽ ए छोड़ू ना चलू छोड़ दे पुगा दै छी अहाँके देखू अहाँके की सब की सब पढ़ै छी ओ ना घुसकू ना एह रहऽ न दिअ एक रति बाप रे एना करबै तब हेतै वाह बाप रे शायरी शायरी पढ़बैए इसकुलमे कॉलेजमे कैंपसमे शायरी चलैए कैंपसमे नुका के लिखने रहै छै टीचर से चोरा के वाह रे वाह बड़ा सुंदर छै शायरी हो वाह फूल है गुलाब का सुगंध लीजिए अब फूल चोभी को एक बार चूस लीजिए वाह रे वाह रे वाह रे के की बोलै छियै बेकार में भाई लिखल छै सेहन हमहूँ खुदरा खान पढ़ल छी ओहन मोटबरा नहि पढ़ल छी लेकिन खुदरा खान छियै चलू ने तऽ कतऽ घुमै लए चलू ने कतऽ घुमै तऽ जेबै कतऽ सेबुनाथ जेबै महाभयंकर मेला लगल छै। शंभूनाथ हँ ओतऽ तऽ बड़ शंभूनाथ तऽ पार्को छै ने घुरे खूब छै गप सप करियौ एकदम पूरा रोमांस करे वाला सीन सब छै ओहिठिना एकदम झकास अहूँ के लव करै छलियै नहि हम तऽ नहि केने रहियै कहियो लेकिन मन भए गेलै तऽ कहलियै आब करिए लै छियै सचे हँ हमरा ककरा से कोई एहन मन मे नहि हमरा मनमे कोइ नहि छै भरकर अखनी अंकुर लेलकै हन अंकुर यानी कि शुरुआत भेलै हँ यहाँ लए सब अरे के छिया बारे बाड़ी घरा जोड़ी के के बैठल छी के छी बुड्ढे कहाँ से चला टपक गया नीचा से जमीन से गाना निकला वाली के आसमान से छी। टपक गया कतऽ रहै छथुन एही गाँव में रहै छी दसना मेरा नाम है नहीं ना हमारे कोई नहीं कोई है मेरा। कतौ नहीं कुल कुछ भैया बाल पकड़ा कतौ ना मजा कर लाली क्या बोल रहा है ए बुड्ढे तमीज से बोलिए ना अपन ऐसा भाषा ही बोलते हैं बुड्ढे होकर देखो क्या आपको तमीज नाम का चीज है कि नहीं देखो भाषा नब्बे बहुत है पचासी पंचानवे जा रहल छै आ माल के जी पढ़ू बहुत टॉप छै नहीं माल मत चलिए से क्या आदमी कहे है यार बुड्ढे हो बड़ी गए काल सोचने का पूरा तरीका अभी एक तक नहीं आ घंटा रहा से है देखै छियो दुनू क्या टाकर देख रहे हो आप क्या देख रहे हो आ नहीं भाई पाट के पकड़े छलो है। से हाथ सब हमरो के गप सप तमीज लगा के बोलिए ठीक है ना तमीज और इतना मार मारेगा ना तमीज है कगर तो कर धोती में टॉयलेट करा देंगे नहीं वो तो भे जाता है है। जे दिना बेसी खाता है ना रोटी तोटी ते नाहक देता है वही में नहि बुझै छियै हाँ? कैसे पढ़ल बुड्ढे है लिखल यार छै। कुछो से कुछो नहि बजी अरे। कैंपस पढ़ै छै तोहर नाम राम खलना छियो हमरा तो वैसे आपको कोई लेना देना है हमरा केना राम खेलना है कोई ओहि दिना देखने रहियो मोबाइल में क्या आपको बोलना नहीं आता मुंह में लड्डू ठुसा है बोलिए ना देसी है देसी बोली अभी देसी भाषा डाल ले तो मैं राधा दऊ कैसे बुड्ढे है यार कहियो कटत डल ए जो ने कतौ के छियै तोरा हम नहि चिन्है छौ तू कहै छी चिन्है छौ तऽ जो ने तू अपन काम कर गन हम आब जाय के मन करै छै से नहि बुझै छी एहिना रहबी तऽ तोरा के रहबी तऽ रहबै ने या तो यहीं रहबी तऽ तू यहीं रहना हम लोग अरे हमे की करै छियै एक रति इंजॉय करै छियै पाछू से देखै अबे बुड्ढा कभी उम्र के लिहाज करो उमर अभी बहुत लाजा है हमर ई तऽ खा खातिर बूढ़ हो गया है की करेंगे कैसे बच्चा बदतमीज नहीं बुड्ढे है यार हिंदियो बोले ला आबै छै अच्छा हाँ। कटुआ अच्छा कटुआ बहुत अच्छा से बोलता है ना हम माने क्या इशारा कर रहे हो फालतू का पढ़े ले जाइ छी भैया या तऽ कतऽ एहिठाम बैठ ने नीक लगै हे, छै। या तऽ या ने कहै छौ तोरा उधर केना जा, नीक उधर। लगतौ? चलो ना हमरा जरा घुमै लए क्या पैसा मूल का है है तो मैं क्या करूं बदतमीज बुड्ढे कहीं का तमीज नाम के चीज है ओहि कि नहीं कथा है अथी नहि छौ कहै छै ने ओ देखी बाकेपुर हाँ। बाकेपुर के छियै कुछो भी नाम छियै हमे सुतल रहियै उठल के गप सप करै छियै एक माल पटियाबै छै तू कथी लए बीचमे आ रहल नहि जाइ हो पाछू पर कहै छियौ बैठ जाउ धसा देलियै। बूढ़ भेलियै। छोड़ दे दे। बूढ़ भेलियै, एकटा आँखि आन्हर करबी, एकटा कान। केना के करबै? आइ खा सामने मे हेतै नहि तऽ कोने लए जाइ छै। खाना ना दे माल हमरो धुतोरी वाला में। चोरी चाचर मे लोग देखतो बहुत कहै छियौ हम हम। करते तऽ नहि एक एहि गामके हम छी आ नहि एहि गामके ओ छी, दुनू गोटा उड़ता अपन छी, चलि लेबै देबै अपन, चलि देबै अपन। नहि अपन तऽ गाड़ी। चलि ने जो कनि मेला तेला मे, हमहूँ आबै छी। लए जाइ छी ओने, तू जो ने, तू खाली कर ने, तू भारी। हम नहि करियौ, नंबर छै हमरा मोबाइल, हम शंभूनाथ मे भेटबो। अच्छा। तोरा हम एन सी एल ऑफिस से लए लेबै तोहर नंबर, जो। हेतै जतरे से पूछबही से ए। है ओकरा। क्या है? चलता है हम पाछू से। जान तो मैं कहाँ आपको पाछू से नहीं, आगू से के लिए चलता बोल है। रही हूँ। तोरा से केहन बात करै छलो हमरा से? हाथ हाथ किए बजी? लाइन पर चलि जाइ छै धुत। ले जा, लाइन लगा जाएंगे हम। है जो। तर नहीं, यहाँ मेहरबानी करके जाओ, खाना वाना खा के जाना। पागल है, बुढ़वा कहीं का। बार कतऽ हाफ माइंड है ये बुढ़ा के। चलि गेलै, जाइते छै, देखै छी ने, लड़लो ने, Irritate आरो ने कर दिया टपरै छै। ऐसा। ए, खसि पड़लै। ए, चलू ओहिठिना से। ये कहाँ के बुढ़ा रहने वाला है? यही गाम के गाय भैंस चरबै छै, गवारा क्या आदमी आपका सब। गांव के आदमी के तमीज नहीं है बोलने का? किससे कैसे बात करता है? हमरा गाम घरके आदमी सब तेहन चपा छै ने, बुढ़वा सब जे बाते छोड़ि दियौ। एक रत्ती कोनो भनक लागि जाइ छै तऽ कान खड़ा कए कऽ एना कऽ सुनैत रहै छै की बजै छै। आपके गांव के बूढ़े उढ़े नहीं नीट अच्छा है। सुनियो कऽ एन्जॉय लए लै छै। उसके घर में आपने बुढ़ी नहीं है? बुढ़िया ओकर मरि गेल छै, हम किया ने गेलियै, हम चिन्हबो ने करै छियै, चलू ने। आप नहीं रहते इसको बहुत मार मार। तऽ यहाँ नहि रहतियै तऽ आइ हम तऽ ओकरा बापसँ भेंट करा दैतियै। ओ तऽ यहाँ रहियै, हम हाँ, छोड़ि आपको तो देलियै। बोलना भी नहीं आता उसके आ से। बूढ़ पुरानके केना कऽ हाथ उठेबै सेहो बात छै। चलू, चलै छियै, बेर भए गेलै, चलू ने, चलू ने, बड़का खड़ा रौद भए गेलै। चलिए। चलू ने। ए, छपा के छपा के छै। कोई दिक्कत है भाई? बैठू ने यहाँ, रास्ता अपने तय गेलै छै, कहै छै की केकर ने भाँज निकल। वो देखिए ना, उधर से बुढ़े थक रहा है। ए, उ तऽ एक डेग आगू दै छै आ दुइ डेग पाछुए माथा बैठू ताकै छै। बैठू। हँ, बैठू। चलिए। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो जे हमसब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। अपने सब देखू, भरपूर मनोरंजन उठाओ। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।